अपने सबके गोर लागै छी, मैथिल गीता पर स्वागत करै छी। मधुश्रावणी पाबनि आबि गेल तऽ दसम दिनके कथामे अहाँके गणेश आओर कार्तिकके जन्म दऽ देलहुँ। आब गौरीके जे छनि लीला, ओ कथा एहिमे दऽ रहल छी, तऽ अहाँसभ सुनू। तऽ पहिल कथामे दऽ रहल छी गौरीके नागदन्त कथा। हिमालयके चारि बेटी बड़ बड़ गोर भेलथिन, तेँ हुनकर नाम गौरी भेलथिन। गौरीके जखन विवाह योग्य भेलथिन तऽ मनाइन हिमालयके कहय लगलथिन, अपने बैसल छी, कन्यादान कोना कोनो व्यवस्था नहि करैत छी। कोना कोनो बुढ़बा अबैत अछि आ बेटीके लऽ जाइत अछि, ई नीक बात नहि थिक। कोनो व्यक्तिके पठा कऽ नीक वर तकबाउ। जाहिसँ जाहि तरहेँ नीक लोकसभ कन्यादान करैत अछि, एहि बेर तहिना कन्यादान करब। हिमालय सोचय लगलाह जे एहन के लोक थिक, एहन कोन लोक छथि जे सभ ठाम जाइत छथि, सभक गुण दोष जनैत अछि। एकाएक हुनका नारद मुनिक स्मरण भेलनि। ओ नारद मुनिके वर तकबाक भार देल आर विवाहक ओरियान करय लगलाह। नारद मुनि पुनः ओहि बुढ़बा महादेवके वर ताकल। खूब साजि वर बरियाती आयल। दाइ माइ सभ वर बरियाती देखय गेलाह। देखैत छथि जे वरक आँखिमे काँची-पीची लागल आ भरि देह साँप लटकल छनि। बरियातीमे कियो कान्हा तऽ कियो खोर तऽ कियो नाङ्गर तऽ कियो लोल्हा। सभ स्त्रीगण सभ नारद मुनिके गारि देबय लागल आर वर बरियातीके घुमाबय लागल। तखन गौरी ई बात बुझलनि तऽ ओ मोने मोन महादेवके प्रार्थना कयल आर नीक रूप धारण करक लेल गोहराओल। महादेव सएह कयल। तुरन्त सभ साँप बिला गेल। अपनहि सुन्दर पीत-पीताम्बर पहिरने शंकर रूप भऽ गेलाह। हुनकर एहन सुन्दर रूप देखि सभ कियो चकित भऽ गेल। शुभ-शुभ कऽ विवाह सम्पन्न भेल। मनाइन खुशीसँ बेटी जमायके विदा कयल। महादेव गौरी संग खुशीसँ रहय लगलाह। आब गौरी जहन गेली तऽ हुनकर आब विदाइयो जा रहल छै ने, तऽ आब एहिमे गौरीके विदाइयो अछि, तऽ विदाइके भार अछि। बेटी जमायके विदा कऽ मैना किछु दिनक बाद विदाइक भार पठाओल। दही, केरा, खाजा, लड्डू, चूड़ा, ठकुआ, मालपुआ आदि इत्यादि। महादेवके एतेक वस्तु रखबा ने जगहे छलनि आ ने घरमे खेनिहारे छलनि। खूब लोक सभके बजाय खुआओल आर कतबो बैनो तिहार बाँटल, किन्तु वस्तु सभ सधबे नहि करनि। भारसँ घर आङन गन्हाय लगलनि। भारक वस्तु कोना सधत, तकर उपाय सोचय लगलाह। एक गोटे कहलक जे यदि भरखनी छुलिहार धुरखुर धऽ ठाढ़ि होयत तऽ भण्डार सधि सकैत अछि। खोज पुछारी कऽ एकटा भरखनी छुलाहि ताकल गेल। ओकरा धुरखुर सटाय ठाढ़ि कऽ देल गेल। तखन भारक वस्तु सभ सधल। एहिमे छलए विदाइक भार। आबै छी गौरी महादेवके भेलनि जे सभके ननदि अबै छै तऽ आब हमरो ननदि आबथि। तऽ महादेव कहलखिन जे ई भार अहाँसँ नहि सहल जायत, पर गौरी कहलखिन नहि, हम सहि लेब। तऽ आब गौरीके ननदि अबै छै। गौरी महादेवसँ एक दिन कहलनि जे सभक ननदि अबैत छैक, हमरा सेहन्ता होइत अछि जे ननदि अबथि। ताहिपर महादेव कहलनि, अहाँके ननदिके भार सहि नहि सकब। तहन गौरी कहल, एतेक लोक कोना ननदिके भार सहैत अछि, हमहूँ किएक नहि सहि सकब? महादेव तुरन्त अपन बहिन असावरी देवीके बजाओल। असावरी देवीके पैरमे बेमाय फाटल छलनि। ओहि हँसी ठट्ठामे गौरीके ओहि बेमायमे नुकायल रखलनि। ओहि बीच महादेव आङन अयलाह गौरीके ताकय, किन्तु गौरी नहि भेटलथिन। गौरी बेमायक भीतरमे कनैत छलीह। महादेव अपन बहिन असावरीसँ पूछल, अहाँक भाउज कतय छथि? ओ कहलनि, हम नहि देखलियनि अछि। महादेव परम चिन्तित भेलाह। असावरी देवी अपन पएर जोरसँ झाड़ल, गौरी भट दऽ खसली। दुनू प्राणी भभा कऽ हँसय लगलाह। एक दिन महादेव बहुत रास माछ आनल। गौरी विन्याससँ माछ बनौलनि। ननदि असावरीके कहलनि जे अहाँ धी सुआसिन छी, पहिने अहाँ खा लिअ, तखन हम सभ खायब। ओ माछ खाय लगली। गौरी खण्ड-खण्ड माछ हुनका देने जाथि आर ओ टपाटप खयने जाथि। एहि तरहेँ असावरी देवी सभटा माछ खा गेलीह। बेचारी गौरीके काँटो कनखुर नहि प्राप्त भेलनि। आब गौरी अकछा कऽ महादेवसँ कहलनि, आब हिनका विदा कऽ दियौन। एहन ननदिसँ हम बाज अयलहुँ। महादेव कहलखिन, महादेव हँसय लगलाह आओर कहल, हम पहिने मना करैत छलहुँ जे अहाँ ननदिके भार नहि सहि सकैत छी, किन्तु अहाँ जिद कऽ देलहुँ। एतबे दिनमे तंग भऽ गेलहुँ। किछु दिन आओर रखियौन, तखन सभ सेहन्ता पुरि जायत। गौरी नेहोरा करय लगलीह, हम गोर लागैत छी, जल्दी हिनका विदा कऽ दियौन, नहि तऽ आब हमरो खा जेतीह। महादेव बुझा-सुझा कऽ अपन बहिन असावरी देवीके विदा कयल। तऽ ई छलए गौरीके ननदि। आब गौरीके फेर भेलनि जे सभके भागिन अबैत छै तऽ हमरो विचार होइए जे हमरो भागिन आबथि। आब गौरीके भागिन महादेवसँ पुनः गौरी एक दिन कहलनि, हे नाथ, सभक भागिन अबैत जाइत छै, मामीसँ हँसी खेल करैत छै, हमरो तकर बड़ सेहन्ता होइत अछि। महादेव घुसैत कहलनि, ननदि सेहन्ता तऽ नीक जकाँ पुरि गेल, आ भागिन सेहन्ता सेहो पुरि जायत, मुदा हमरा बादमे उलहन नहि देब। गौरी गंगाजल भरय गेली। खूब जोरसँ पुरबा पछबा बहय लागल। हुनका अपन कपड़ाक सम्हार नहि रहलनि। कतबो सम्हारथि तैयो आँचर उड़िया जानि। गौरी लाजे कठौत होमय लगली। ओ महादेवसँ कहलनि, देखू तऽ हमरा ई बसात आब नग्न कऽ देत। महादेव कहलनि, ई बसात पुरबा पछबा अहाँक भागिन छथि। ई अहाँक लोकनिक अहाँक सेहन्ता पुरा रहल छथि। दुनू गोटे मिलि कऽ हाहासँ हँसी ठट्ठा आर धूर्तता करैत छथि। हँसि कऽ गौरी कहलनि, ई ई इएह जहिना अहाँक पार कियो नहि पाबि सकैत अछि, तहिना हर सर-सम्बन्धी आर बहिनक भागिन पार कियो नहि पाओत। आबहु अपन भागिनकेँ हटाउ। महादेवक इशारासँ बसात रुकि गेल। ई छलए गौरीके भागिन। आब गौरीके भेलनि जे लोकसभ छिनारपन करै छै तऽ ओकर किछु निशानी दियौ। तऽ महादेव कहलखिन, ठीक छै। आब एहिमे अइ गौरीके छिनार। एक समयमे महादेव गौरी कहलनि, हे महादेव, अहाँ त्रिलोकीनाथ छी, अहाँ चोरनी आओर छिनारके कोनो चिन्ह किएक नहि दैत छियैक? अहाँ तऽ सभ किछु कऽ सकैत छी। महादेव कहलनि, हम अहाँक बात मानल, मुदा ककरा कोन चिन्ह देल जाय से अहीं कहू। गौरी कहल, छिनारके सिंग आ चोरनीके नाङ्गरि दियौ। एक दिन गौरीसँ महादेव कहलनि जे आइ हमरा माछ खयबाक इच्छा होइत अछि, अहाँ माछ खुआउ। गौरी माछ लाबय गेली। मलहटोलीमे माछ नहि भेटलनि। ओ धारक कात विदा भेली। ओतय महादेव स्वयं मछुआरा रूपमे माछ मारैत रहथि। गौरी मछुआरासँ कहलनि, हौ मछुआरा, माछ छह? की भाव देबहक? मछुआरा कहलक, आइ हमरा बेचऽ के नहि अछि। यदि अहाँकेँ माछ लेबाक बड़ खगता अछि तऽ हमर मनक बात पूरा कऽ दिअ, हम मँगनीएमे माछ दऽ देब। ओ अनुचित बात कहलकनि। गौरी असमंजसमे पड़ि गेलीह। माछ कतहु नहि भेटलनि आर महादेवकेँ आइये माछ खयबाक इच्छा छलनि। ओ हुनका इच्छा पुरेबाक प्रयासमे छलीह। एहि बीच गौरीक माथ पर सिंग उगि गेलनि। ओकरा कतबो झाँपथि, ओ बढ़ले जानि। महादेव हँसैत बजलाह, आइ तऽ अहाँ देखार भऽ गेलहुँ। गौरी लजा गेलीह। ओ कहलनि, हे महादेव, अहाँक पार के पाबि सकैत अछि? जे जे हमरासँ कराबी। तऽ ई छलए गौरीके छिनार। आब गौरी कहलखिन जे चोरनियोके तऽ किछु देबयके चाही निशानी। तऽ फेर गौरी चोरनी करऽ गेली। एक दिन महादेव हड़बड़ायल अयलाह आर गौरीसँ कहलनि जे हमरा जल्दीसँ भोजन कराउ, बहुत आवश्यक अछि। ओहि समयमे गौरीके दृगशंका लागि गेलनि। कतबो रोकलनि किन्तु नहि रुकलनि। ओ शीघ्रहि ओहि शंकाकेँ निवृत्त भऽ ढाकनसँ झाँपि देलनि। महादेव झाँपल वस्तुकेँ देखि कऽ गौरीसँ पुछलनि जे चोरा कऽ की रखने छी? गौरी लाजे कठौत भऽ गेली। ओ की कहथिन? किछु नहि फुरेलनि। गौरीकेँ एहि बीचमे बड़ पैघ नाङ्गरि लटकि गेलनि। ओ परेशान भऽ गेलीह। अन्तमे ओ महादेवकेँ कतेक उचित विनती कयलनि, हे महादेव, आप अपन भाभट समेटू। हम जे किछु अहाँकेँ कहैत छी से हमरहि पर बजार दैत छी। तऽ ई छलए सम्पूर्ण गौरीके कथा। ई वीडियो अहाँ सबके केहन लागल से बतायब। लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंटमे जरूर बतायब जे वीडियो अहाँ सबके केहन लागल। जय मैथिल, जय मिथिला।